हाँ चलती पहिले एक बेरा ओन्ने दू हाँ तीन चार हरिया बालमा जी बगी घाट दियौ पहुँचाय मागे बड़ नीक तू खाय लए बनबै छी बाप रे ई हाथ छौ केहन नीक छौ दाय हँ तोरा तऽ नैहराके जे छै से खाना हर चीज बड़ नीक लगै छौ लेकिन एतेक तोरा समझाइयो समझाबै समझाबै तऽ अथी भऽ एक तऽ टोला मोहल्लाके सब नहि हमरा रास्ता अगर- चलऽ दैया आँय? जखनी हम टेंशन हटा कऽ कनि खाय लागै छियै तऽ तू बीचमे कऽ टेंशन मे डालि दै छी दाय टेंशनमे नहि डालै छौ सुन कहै छै बेटीके स्वर्गे बास कि ससुरे बास आँय गे कथी हमरा ओ जमायमे कमी छै जे तोरा जे छै से घुरि फिर कऽ भागै छी आ नहि रहै छी तऽ ओहिसँ देखी हम साफ साफ कते बेर कहलियो या फेरसँ कहै छियौ ओ मोढौसा शरदवा बौआ के पोता हमरा नहि पसन्द छै तऽ नहि पसन्द छै एक रति नहि तू बुझै छी हम नहि बुझबो चाहे कुछो कर ले ले, आबि जाओ, बजल खसू। छोटकी पर तोरा की भेलै मैया गे मैया हम लेट गेलियै बर्बाद भए गेलियै की भेलै कोनो घटना आर भेलै हन कि तू किया कानै छलियै साउस के कुछो भऽ गेलौ मैया गे मैया एकर मुंह ठोर खराब छौ कहना तो सास को कुछो तें से कुछ की भेलै? घर वाला हमरा भगा देलकै कहलकै हम तोरा नहि राखबो हम तोहर बहिन से प्यार करै छियौ की बजल गे की बात बजलखिन हन मेहमा हमरा तऽ किछो नहि फुरा दिए एनाहि दुरागमने कऽ कऽ गेलै तहिएसँ नहि देखऽ चाहै छै बिहारमे तऽ कहलियै कि जे चतुर्थीए दिन लऽ एलियै तऽ कहियो ओतेक नहि भेलै दुरागमन कऽ गेलै तऽ ओहि दिनसँ खटर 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 अखन तक सुधरलखिन हन नहि कहै छै हम तोहर बहिन से प्यार करै छियौ तोहर माय ओकरा से बियाह करतौ तब तोरो राखबो नहि तऽ नहि राखबो माय गे माय ई छौड़ी से श्याम लगेने रहै छै एकरा से प्यार करै छै ई नहि भऽ सकै छै माय हम तोहर क्रिया क्या खाइ छियौ तू पूछी हमर सपना? घर बर्बाद करै ए छै सपना रो बाप रो दैबा हो दैबा आब हम केना के की कहू हमर जी नहि जे हमर मस्त बहिन छियौ कि दुश्मन गई सब जगह तऽ देखै छै जे भौजाइ दियोर के फंसा लै छै लेकिन एहन तऽ नहि भऽ सकै छै ओहो बर हमर बहिन घर वाला सब बड़ छै कथी कहै छै, तैयो हमर घर वाला के फंसा लेलकै अच्छा ई पहिले कह बहुत जगह एहन रहै छै जे साली जीजाजीके फंसा लै छै तू तऽ भेलौ जरा जे छै से जेठ जमाए भेलौ आँय छोटकी बहिनके जे छै से घरवलाके भेलै तू केना जे छै ओकरासँ फुसला लेबही आ केना जे छै अथी कऽ लेबही छौड़ी की कहै छै पागल आर भऽ गेलै हन अगे एहन नहि यऽ हम थोड़ी फुस लेलियै तऽ तू बातो करै छी कहियो सँ ओ हमरा पर लट्टू भेल छौ कहलकै कि अगर तू नहि मिलबे ने जिंदगी में तऽ हम जर खा के मरबै फसली लटका लेबै हमर घर वाला नहि कहलको आकाशी हमर घर वाला फसलको हमरा सुन सब ने। कुछ चीटिंग छै कहलकै कि ओ डेढ़ फुटिया नकपिचिया मुँह ढौसी हमरा पसन्द नहि छै लेकिन हम की सुन पहिले छोट बहिन छलो आँय तऽ ओना तऽ सिखैत रहै जे मेहमान एना अहाँ किया करै छथिन आँय हमर डेढ़ पोटिया भेलै कि लुरि बुझिमे कथीमे जे छै से हमर बहिनके कमी छै एगो बड़ बहिन रहै छै जे मायके दाखिल अथी करै छै आ फर्ज निभबै छै ओकर बहिनके बसबै छै आ तू बहिनके घर उजारै छी हम उजारै नहि छियै सुन तू तारा धैर्य लऽ कऽ काम करैके चाही ने धैर्य लऽ कऽ बात करैके चाही जब कहबे केलखिन तऽ एगो बाते छाती बर्दाश्त दर्द करू लागे बहुते दिन से बर्दाश्त करे छियै हमर बहिन छियै कलमोही छै छुतरनिया इज्जत के ठिकाना नहीं छै ये लेकिन मेहमान छौ घरे पर आब हम केना करबै ई कहै छै किछु ई कहै छै किछु जब तक मेहमान नहि तब केना हम बुझबै दूध के दूध आ पानि के पानि हमरा कुर्सी में शरम है जो पतित भी गु अगर चुप रह ना चुप रह पर चढ़ती से केहन छौ अपना केहन छी से के नहि सम्हारि तू सकै केहन छी छी तोरा लाज नहि हमरा लाज नहि छै, तू तू छोटकी अपना बहिन के घर उजारै मारबो छी चाका के मुंह तोड़बो चुप एक एक तऽ जे छै से छौड़ा के एकरा दुनू के बियाह के चक्कर में जे छै से बियाह भेलै आब कहलियै की जे आब अगिला लगन में छौड़ा ओकरा के से बियाह करबै समरबे नहि करै छौ सुनी ना अखनी सुन अखन भाई कुमार छौ अखनी जब भौजाइ रहितो रहे तऽ आओर घिनेबे नहि करितो रहे आओर ओलहने नहि गए, तोरा बहुत कुछ सुन हमरा माँ हमरा से बहुत समझ अपन से ने तोरा पसंद पड़े तें दोसर के से नहीं पसंद पड़े छै नहीं हाँ पटिएबो हाँ पटिएबी, छाती पर तू चिपा केहन के छियै जे तोरा पसंद नहि पकड़ करै के छौ फाड़ि हमरा देबो। केहन छियै जे मुँह चिकन हमरा पसंद करै छै हमरा पर मरै चुप छै रह के लट्टू चुप होइ छै। चुप अरे एना सुनी तऽ गे एना सुनी तऽ वाला जे छै से एना ठोकर मारतै सुनी ना हमरा जब नहि रहो हमर घरवाला जतऽ बियाह हमर करि देली नीक नहि रहै तऽ किया बियाह करली किया ने एकरासँ ई बियाह पहिले करली कह गे तोरा हम सैया कऽ देलियौ तऽ ओतऽ लोक बसै रहै छै तैं तोरा मुँह नहि मलिर रहै छौ तैं फुच फुच कऽ जीजाजी। हाँ, फोन कर, हम कहलियै गे तोरा तऽ जीजाजी नहि लगतौ। आँय, छोट जे बहिनके घरवला भेलै तऽ जीजाजी जे है एगो जे तोरा ठीक छै, जे लागतै लागतै। एकरा लाज छै कुर्ती। हम अपन बहिन से छोट छियै, हम ओकरा जेठ साउस लागबै। केना जेठ साउस बनि के ओकरा से प्यार करै छियै? साउस नहि लागबै, ओ हमर चुप, से तू हमरा नहि लागतै, बोली, ओ हमर तू हमरा से नहि बोली। हमर से सुनै छी की कहै छ? आबऽ दही भाइके, ओहिके बाद जे छै मेहमानके जे छै ने हेतै तऽ फोन करतै, नहि तऽ बोला कऽ आनि कऽ ओकरा जे छै समझा हम बुझा कऽ फसरी लगा के मरि फँसी लगा कऽ मरि जेबही। पागल भऽ गेलियै? मरि जबी तऽ तब रास्ता हमर साफ भए जेतै। मरि न जो गे, मरि जो। गै, छुइ, गै। मरि न जो। बाप रो बाप गै, आखिर तऽ दालिमे कुछ काला छै। तोरा जे छै से एते अथी नहि कर। हम जाइ छियै छोड़ाके फोन करलक कि कतऽ गेली मुड़ी मचरा, तऽ आओर नहि हमरा अथी होइ छै। रुक, हम देखै छियै दूरा पर, हम बोलै नहि आबै छी। आ तकर बाद ओकरा के भेजै छियौ, भेजै छियै मेहमानके बोलबै लए। नहि तऽ छोड़ी, तू जे छै चुपचाप रहि, तऽ तोरा आइ जे छै से आबै छौ भाय लऽ कऽ दऽ। बहिन बहिन नहि छौ, दुश्मन छियौ, बुझलिही? नहि हेतौ ने तऽ तोरा आइ जे छै हम छोड़ा दिया भेज दै छियौ तोरा। आब आब अच्छा, हमरा दिया भेजली ने तऽ एतऽ बहुत बवंडल भए जेतै। घिनौनी आबै छै छोड़ा। हमरा घिनबै छौ तोहर छोटकी बहिन नहि शरम आबै छौ। तोरे नहि शरम होइ छौ, पति के भी घिनौनी। पति भी अपना छी। ई हमर घर के बर्बाद कर देलकै। तोरा घर के की करबै? नहि, एकरा घर में गेलियै खाय लए, एकर पानि आगू बढ़लै। तोरा क्या बोलै छी? नहि तऽ देखै छौ केना केना करै छौ। हम बोली ने, एना बोलै। सब दिना हम एकर दुश्मन छियै, ई हमर बहिन नहि की बोलो? छियै, दुश्मन मान। हमर घर के बर्बाद कर देलकै। हमर घर वाला से फसल छै, हमर घर वाला सब सामान दऽ के भगा देलकै। घर वाला से फसल उ बर बहिन छियै ओकरा तू अथी पूछा न ओकरा से। सपना के सपना। हमर घर वाला कहलकै जब तक ओकरा से नहि कथी बियाह कहै छौ? करबो तोरा नहि राखबो। हम ओकरा तेला वाला मे नहि रह, माय एतौ तऽ माय समझेतौ, हम अखनी कुछो नहि सुनबो। किया सुनना तो या? ओ आगि लगबैत रहै छौ। तखन तू गलत छी। हम गलत किया रहबै? तखन तू गलत छी तब ने आबै छी सामने हैं? माइयो कहलकै, माइयो के लेल वैह माय चलि गेलौ गेलै कतऽ? तोरे के लग खोजै लए। अरे हम एलियै ओकरा खोजै लए, गेलै हमरा खोजै लए। आब कह हमर तोरा जिंदगी केना कटतै? अरे रुक, शांत रह, शांत रह, सब कुछ फैसला होइ छै। स्थिर रह, स्थिर रह, सब कुछ फैसला होइ छै। जब बात सही हेतै तऽ एकर मतलब छै ओ कलमुही जे छै ने तैं अपना ससुराल मे रहै छै। हमरा कहै छै तोहर मुँह चिकन नहि छौ, केहन छौ, बेटीके बास नहि छौ। अरे तू शांत रह, शांत रह। ठीक छै, मायके आबऽ दही आ तकर बाद हम देखै छी। छोड़ी तऽ हमरा नहि आबै छै, कहतै कुछ तब ने बुझबै। तकर बाद मेहमानो से पुछबै, तोरो दोला फोन कए कऽ पुछबै की कारण छै। केना घर करतै देखो। अरे छौड़ा, कतऽ रहै छै रे? तोरा खोजै लए हम कतऽ कतऽ गेलियै, कएगो दूरा दरवाजा खोजलियै, हमरा कने देखै हमरा खोजे गेली नहि कि तू हिटोरिंग करे गेली? हिटोरिन करे गेलियै। हम एलियै दुआरि पर एक तऽ- सगना मे, तू गेली सुन दुआरि पर। पहिले। हाँ। ई बड़की छौड़ी हाँ। से आबि कऽ रहै छै, बियाह कऽ देलियै ओतऽ, कहै छै हमरा नहि पसन्द यऽ घरवाला। हाँ। आ ई छोटकी छौड़ी एलै हन एखन कानै, आ ई कहै छै जे हमर घरवाला कहै हमरा नहि तू पसन्द छै, तोहर बहिन पसन्द छै। ई हमरा तऽ सुनिए कऽ लगैए दाँत सुनी लगैए। बता दै छियौ बात एते कुछ। ओकरा अपना घर वाला पसन्द नहि भेलै, ओकरा अपन घर बसल छै ने तऽ छोटकियो घर बर्बाद करे मे लागल आब छै। कह एना ना जे दुनू बहिने मे करतै तऽ लोक से सुनतै, हमरा कतौ जे आश्चर्य छै से लगै छै, भोजन- सरे कुटुम तोरा रिश्ता जैतौ तऽ कोइ बियाह करतै? एगो गप कहै छै माय गे, मेहमाने ने कहै छै तऽ, लेकिन एकरा सोचना चाही जे हमर जमाए छियै तऽ हम ओकरासँ केना बात करियै, हम ओकरासँ की गप कहियै। कही ओहो छोड़ के समझाई के कतऽ गेली गे बड़की? हमरा कहै छै कि तोहर मुँह केहन छौ, तोरा सएह नहि पसन्द करै छौ ये। बाप रे ओकर बाप। मुँह बड़ बढ़िआँ छै। सुन, हम एकर बात सुनिए कि ओहि छोरी के बात सुनिए, केकर बात सुनिए? एना कर। सुन, एगो नहि माय हेतै तऽ कही। मेहमान के फोन कर आ बोला। मेहमान तऽ एबे करतै। एगो पहिने पहिने अपना घरमे एकरा कही बड़की के जे एना जे तू छोटकी घर उजारै छी, किया उजारै छी अपना? हम तऽ ओकर घर समझलियै, बसे तू नहि भाय छै। छी ने, तू समझा दे। गै सपना, एने आ तऽ। बाप रे बाप, ई दुनू छोड़िया कोन नौटंकी भऽ गेल। मोन तऽ होइए जे दुनू के थक कथी कहै छी? एने- सुन सुन। जब तोरा अपन घर नहि बसै छौ तऽ दोसर के घर किया उजारै छी? हमे नहि उजारलियै, ओ अपन घर खुद अपन उजारलकै। केना उजारलकै अपन घर खुद? कियाकि ओकरा टाइम से नहि खाय लए दै छै, नहि ओकर कोइ इज्जत करै छै, बुझलो? तोरा केना टाइम पर खाय लए नहि दै छै? या तू कहै देखै तू लए ओकरा जाइ खाय छै लए दै छी ओतऽ से? या देखै लए जाइ छै ओतऽ से। एहने कर्म करै छी, कुकर्म करै छी, बहिन के घर उजार नहि खोलै छी। एहिमे हम कुकर्म करै? तोरा ई बतबा, एतने कुकर्म सोचलहुँ हमर बहिन करि लेतै तऽ किया नहि नीक घरमे शादी अरे करलक? ठीक किया छौ। एना करलक? तू जे एना मीठा मीठा बोलि रहल छी तऽ एकर मतलब तूहो सएह के नहि चुपे ने। खाय लए। नहि, एना सुनी तऽ एते दिन हम बहुत सुनलियौ सबके, लेकिन आब नहि सुनबो। ठीक छै, एगो गप तोरे और बात छै। दुनिया में तोरा छौड़ा मुनसा नहीं रह लाग सुन। भाग दीती उड़े तोरा निखा दीती। ये उड़ेर जो ना तोर से अरे हमरा चुपे से ना। ऊपर भए गेलै, जो ना उड़ेर जो ना। तोरा निखा तोला ठीक छै नहि करि देलियै तऽ हमरा तू कहबी ने भैया घर पसन्द नहि छौ हमरा हम दोसर तऽ करि कहै छियै, एहिठिना हम बैठल छियै कथी लए? हैं? ओ घरवला नहि पसन्द छै तब ने बैठल दे। छियै। तोरा दोसर करि देबो की दोसर ककरो घर वाला करि ककरो घर अरे जा। एने सु हम हम घर घर नहि घिन जायब। करबी, टोला मोहल्ला के सुनते तऽ नहि दियादनी छै, नहि कोनो सौतीन छै जे फरिया लेतै। दुनू बहिन छौ तऽ एना कर जे मेहमान के बोला आ तकर बाद समझा बुझा कऽ एकरा जे छै से लऽ कऽ चलि जेतै। ला फोन ला। हम जे छै से फोन जे छै से जो ने घरमे देखिन राति पर ऊँच में छोड़ा नहि हेतौ उतारि कऽ जो फोन कऽ लेब। गै बुढ़िया, एना सुन, कहै छियौ, अगर तू कुछो बजबी आ चाहे भैया कुछो बजतो तऽ हम एहिठिना फसरी लटका लेबो, समझली? कुल हसनिया फसरी लगबै छै तऽ सैं घरमे जाके फसरी लगा। हम किया जेबै सैं घरमे? दुनू छौड़ी में बाप रो बाप। जब हमरा नहि- जब एते औकात नहि रहो तऽ कथी लए जनमैली? की पहिले कह? बजरे मे मारि देती। दियादनी ने होइ छै, दुनू सौतीन में होइ छै, बहिन में बहिन। देखली, कहै छै कि गंगा गंगा भेंट नहि आ जमुना जमुना नहि हँ भेंट। तऽ भेंट ने एकरा पसन्द से सएह करि देलियै। हमरा हम कथी रहियै, हमरा किया नहि पसन्द से करि सुन। देलियै? की कहलखिन? मेहमान आबि रहल छै। हँ। ओना आबै नहि रहै, हम कहलियै आबू, एतऽ की छै, दूध के दूध पानि के पानि करू। की कहलकै? अइतौ ने? हँ, कहलकै हम आब। हम कहलियै नहि एबै तऽ हम 10 आदमी घर पर लागि जायब। भने कहलियै। कहलकै नहि भाइजी, हम आबै छी, अहाँ घबराबू नहि। हँ। जे हेतै हम ओतऽ करि देबै। बस। ठीक छै, आबै छी, आबऽ सुन। दही मेहमान के, ओहिके बाद जे छै से फरिया जेतौ। सुन चल। लही। कथी फैसला करबी? चल गे। जगह जमीन के फैसला करबी ने? ले चल, ता जे छै फोन चल। मुना ताना बीच हमरा में तऽ किछो नहि पूरा गेलै। दूध पानि दुनू जे छै से हम अलग कऽ कऽ हमरा रखबै। तऽ देखियौ किछु बुढ़िया नहि हमर पुरैया रे, केना घर द्वार जान चलतै? कहै छै हमरा जे रहतै लोक- मेहमान। हँ, गोर लगै छै। हाँ, नहि गेलै, कहलियै गोर कि लगै छै। अच्छा अच्छा, कोनो बात नहि, भए गेल, भए गेल। मेहमान। अच्छा रुक, कुर्सी लगाबै छी। कुर्सी लग केहन भऽ गेलखिन? कते नीक सराहै छलै सब भरि गाँवमे, कहै कि जे अहाँ सनक जे जमाए केकरो नहि छै भरि एहि 5 गाँवमे नहि। आ जते जे छै बड़ाइ केलकै तकर जे छै से कहै छै पूरा जे छै से एकदम बड़ाइ रे बड़ाइ, आ पूरा गाँव जे छै से हड़बड़ा देलखिन। केहन जे छै से चालि एहन भऽ गेलै? नहि, कथी घरबड़ा? मेहमान। कोन गलती केलियै? गलती तऽ गलती करबे केलखिन। देखथिन जे हमरा छोटकी बेटी ओतेक सुन्दर, तकरा ओना के जे चारि चोरी के मारि मारि कहलकै हमरा नहि पसन्द छै, हको बिको ओकरा काने देल। मे होइ छै परिवार के साथ मेहमान। अरे छोटकी मे कोनो चीज के दिक्कत? हँ, तऽ छोटकी मे दिक्कत नहि छै। कोन चीज के? काम धाम उल्लू सड़क ओकर मुँह छै। पहिने अहाँ सुनू हमर अरे बात मुँह ध्यान के से। छोड़ू ने, मुँह सब सुनू, सुनू ने। हम की जान गेलियै जे हमर बाप जे छै से खराब लेंस वाला चश्मा पहिर के देखऽ गेलै हैं, ओकरा ठीक से देखेलै नहि। आ, सुनू, हैं? सुनू। हम केहन आ हमर पत्नी ओहने, अरे ओहन ओहन के के रखतै? अच्छा ठीक छै मेहमान। मेहमान, कथी छै ओकरा में खराबी? कथी खराबी पहिले छै? जे बोलै मुँह छै से खराबी पहिले छै, सुनथिन। चालि खराब छनि, ऊपर से बदमाश छनि, बुझलखिन कि नहि? मारबो रहै वाली छै। मारबो आर करैया? हैं, मारबो आर करे? अरे से तऽ हमरा अगर ओकर बस चलतै तऽ हमरो बैठतै मारतै। कते मारब किया? बदमाश छै? तहन की? लेकिन हमरा सबटा नहि खराबिए यार। हमरा कते लग गो अहाँ कलंक झूठ दै बाजै छथिन। छियै। आइ तक हमर बेटी केकरो ठमा मूड़ी उठा के नहि तकै मेहमान, हमरा लग छै। अहाँ झूठ पति बाजै के जे छियै। छै से परमेश्वर समझै छै, आ से हिनका जे छै से ओकर लाज शरम नहि होइ छनि एहन बात बोलै छथिन? सब माय कहै जे छै हम कि नहि कहियो हम जमाए जे के एना हमर- बात नहि लगबै छै, लेकिन माँ, चालि पर एहन सुनू, बात बोलै छै। सब माय के हँ, अइलो। केना झूठ हमरा ऊपर कलंक आरोप लगा रहल छै। कलंक आरोप लगा रहलियै देखियौ, हैं? कते बढ़िया मुँह बोलू, रखै छै। केना जे छै से घर बसतै? केना बसेबै घरवाली के? अहाँके हिनका पेट में की छै ने मन में की छै से मेहमान, खोलि कऽ ई बताउ। गौर अरे करू। ई माय छथिन, हर माय के होइ छै कि जे सब बाल बच्चा पर हँ एहिना तऽ माया बता, रहै छै। आखिर खोलि लेकिन ओ केहन खोलि के मारखा नहि होइ बाजै छै, ओ जाके सासुरे में पता चलै। खुलि के बाजू, खुलि के। फेर खुलि के। देखलखिन, देखलखिन, जे कहलियै से मिल गेलै। हमरा तऽ ठुनकबैत रहै छै। हिनका मेहमान। हुनका लागै छै तैयो चाल कहाँ बदलै छै? मेहमान, चालि केना सुनू ने, बदलै छै? मेहमान। हमरा ए, ठुनका सपना। मारतै हमर बहू, हमर चालि बदलतै? एहन एहन बहू के दे दी सपना भगाइए रे, देली। एना अरे मेहमान, कए देली। हमे सुनलियै है अहाँ कोरो चाटे वाला काम करै छी, हमरा जेना पता चललै है। हँ, की करै छी हम? एना ओना कोन नाजायज केलियै? मुँह मारै छी दोसर लड़किया के साथ। आइ तऽ केओ कहि दिया, हमरा गाँवमे कहि दिया, फलान ठाम कहि दिया जे कोनो पक्का दोसर लड़का- हाथ पर हाथ? हँ, हाथ पर हाथ। अच्छा, जँ पता दोसर- चलि गेलै? हँ, ठीक छै, जे दऽ ई पहिले उल्टा टांगि देब ने? हँ, ठीक ई छै, पहिले उल्टा कहथिन। ठीक छै, ठीक बड़ा- छै, सपना हँ, उएह हमरा बड़की बेटी के घर बसैथिन कि उजारथिन? ओ आबि बात ई छी। गेलियै? हँ, देखै हँ, छी। ई- बढ़िआँ बढ़िआँ छी ने? हँ, बढ़िआँ। अरे अहाँ जे कहलियै भैया हम के भैया। दोसर लड़की, हँ। हम दोसर लड़की पर मुँह नहि मारै छी। पत्नी। ई हमर पत्नी छियै, पत्नी। पत्नी। हमर घरवाली, हँ। उ के भेल? पूछि लियौ ओकरो, हमर अरे हे, उ पत्नी के छियै। भेल? अरे ओ के छियै? ओ कियो नहि छियै, अनेरुआ छियै। बज्जर खस भाइ, मेहमान, लाज शरम नहि करैत होइ छनि? ई जे छै से जेठ साली भेलन, आ तकरा जेठ साली के जे छै से कहै छथिन ई अरे हमर जेठ सालियो भेलै, प्रेम लग जेठ साली नहि होइ छै, जेठ साली फट साली उड़ि जाइ छै। अच्छा, प्रेम बस प्रेम भेलै। हँ, प्रेमो करै छियै तऽ प्रेम एहन करै छियै जे पत्नीके रूपमे स्वीकार केने छियै। पत्नी छियै हम। ये छुछ नरिया, मुँह पकड़ि कऽ तोरा हम जे छै से थकुइ देबौ। कब कथी थकुचबी? अपन सैं तोरा तीत लगै छौ, आ ई जे छै से हँ, जेहन से बहिन कर के देली ने घरवाला। से उ तीत लागै छै आ ई हमरा मीठ लागै छै। लोकके अपना बहिनके घर उजाड़ै छी, लोकके गुजर उजाड़बी, कहियो तोरा घरमे ससुरालमे बास नहि हेतौ, जिंदगी उलट्ठे रहबी। हँ, तऽ तोरा आरके जेहन करि देलौ, जेहन करनी तेहन भोगतौ। जेहन भाग हमरा की भोगतै। करतै? आ प्यार कर लगे तऽ ओकरा सजा दे, हमरा के दिल सजा दै छियै। कम से कम हमरा सजा नहि देलियौ। कहलियै ई उचित छै? ओ जेठ साउस लगतै, यानी जेठ साली भऽ गेलै जेठ साउसके मतलब, आ तकरा साथे जे छै से घर उजाड़ै छै तऽ ओकर पत्नी रूपमे अथी करै छै। ओतेक सुन्दर जे छै लक्ष्मीनिया हमर बेटीके ठोकरा रहल अच्छा छथिन। बात के सुनू, बहुत ठाम देखलखिन है ने जे 18 वर्षक लड़का रहै छै आ 30 वर्षक जे छै से अथी से विवाह कऽ लै छै, लड़की से विवाह कऽ लै तऽ छै। कुमार रहै छै तखन ने। हँ, तऽ तहिना ओ आखिर तऽ कुमार तऽ नहि छै, आखिर तऽ ओकरा बियाह भेल छै। ओकरा बियाह भेल छै तऽ एहन बियाह किया करेलखिन? एना सुनू हैं? तऽ। ओकर तऽ घर उजाड़ि देलखिन। हमर दुनू के जोड़ी देखी तऽ जब मोन पेलियै तहन मिलै ने छै, जेना लागै छै अमिताभ बच्चन आ रेखा, आ ओकर जोड़ी देखी तऽ लागै छौ कि बैगन आ सुनू, सुनू, तऽ सुनू अहाँ। ओकर जिंदगी के की हेतै इएह अच्छा फैसला ई सुनू, ई जे बात कहलखिन जे शायर, हँ, ई बुझै छथिन घी कतऽ हरेलै दालि ओते कतौ आन ठाम नहि हे गेलियै मामा। हँ, कोनो मेहमान कुकुर वाला को गप बात हम सुनने जे हमर इहो हमर बेटी ई आंगुर काटबै तऽ अपने मैं सुनी ना। हँ, आब सही बुझायल। मैं सुनी ने, घी दालि में हरेलै हम्म। तऽ ओहो घी दालिए में हरेलै है ना। हम्म। तऽ घी दालि में हरेलै तऽ हिसाबे सन दालि में हरेबै घी के हाँ। कि पूरा बुआ में ढरकाइ लेबै। एहन हिसाब बहुत ठाम भेलै हँ। अच्छा, जँ एहन पत्नी जे सभक सामने हमरा ठुनका मारलक आ तऽ ओकरा हम जे छै जिंदगी भरि राखि के जे छै से संताप के कपार फोड़ैत अहाँ रहब। जे कर्म करलियै ने, मुँहे में ठुनका नहि, मुँह में जूतो मारै छै। अरे जूता मारी कि लात मारी, लेकिन हम कतौ दोसर ठाम नहि एना केलियै। सुनू तऽ, एना पता कोनामे आ बेसी बात के लपेटू नहि, ठीक यऽ? ओ सबके झांसामे नहि पड़ू, जे करनाइ छै एकदम मरद जकाँ हिम्मत जाके सुनाबू सबके। अरे हम फैसला कहै छी। हँ, फैसला कही सुनाउ। अहाँके भाय जे हमर जूता से ठीक छै, ओ जेठ छथिन, हमरा जूता से मारलक, ई बात आब खत्म होय वाला छोड़ू छै। ने अहाँ, एकदम हिम्मत नहि हारू, अहाँ करू ने छाती ठीक, ठोकि ठीक। कऽ। आ सुनू, बुझलियै? एखन फुसकी करे से काम नहि हेतै, अहाँके की विचार छै से बोलू। हमर विचार यऽ जे हम जे छै से अहाँके एहि बहिन से विवाह करब, एहि बहिन के राखबै, बहिन के सब सुख देबै, बुझलियै? अच्छा। हँ। एकर दिन जे छै कहै छै कि एकर लाज शरम नहि होइ छै, जी में कांट नहि एकर गड़ै छै हिनका। आब तऽ सब बात कहि देलहुँ तऽ आब ई कथी पहिले लए? कथिन एकरा जे बियाह भेल छै, एकर घरवाला जे छै से कलपतै, हम ओकरा लेकिन नहि एकरा मानै छोड़ि छी। कऽ तब ई बियाह करतै, लेकिन ओकरा की हेतै? सुनू, सुनू। ओकरा अरे फेर की हेतै? अरे तऽ से तऽ हिनकर बेटियो जे छै से एहन बात नहि भेलै जे हम सीधे जे छै से गेलियै आ जाके अच्छा, पकड़ि सुनथिन ने। जे हुन घरवाला केलखिन जे एकरा दिक्कत सुनतो रहै ने, ने हमरा। अरे मामा, एगो सलाह हमर छै। देखियौ, ओकरा हम घरवाली नहि सुनू मानै छियै, मामा। पति नहि मानै छियै, हम एकरा मानै छियै। सुनू। एकरा हम भगवान मानै छियै, एकरा पति बस। मानै छियै। मनी, अरे मामा सुनू, अहाँ तऽ जानै छियै, पढ़ल लिखल व्यक्ति छियै, एक गोरा बियाह होइ छै, तलाक जे तबे दोसर बियाह होइ छै, जानै छियै ने? जब एतेक बात जानै छियै तऽ कथी लए आगिमे अङ्गुरी डालै छियै? सुनू, तलाक जे होइ छै से दोसर घरक जे रहै छै पत्नी, तऽ ओकरा तलाक देल जाइ छै जे एकरा तलाक नहि देत हमर सम्पूर्ण अरे अधिकार ओकर नहि पति हैत। जे केस हाँ। करत अहाँ पर, हाँ, हाँ। तब अहाँ की करबै? ओकर पति हमरा पर ई केस हमरा करतै? जे केस छै से चलतै ने? नुनू बच्चा नहि हेतै अहाँके। ई पहिले कथी जे अगर एहि बड़की बेटीसँ हमर बियाह करथिन, एकर जे छै से ओकर घर संसार अखनी सब हिम्मत उजड़ि नहि रहल हारू। छै। एकर एक तरफ जे छै से ओ ससुरारि वाला, ओ अलग जे छै ओ से ससुराल वाला के नाम नहि ले। ई छौड़ी पागल भऽ गेलै हन, तऽ अगर एकरा से बियाह करथिन आ दुनू जे छै से कहै छथिन हम खुशी खुश रहबै, तऽ हमरा ओहो बेटीके रखऽ पड़तनि, ओकरो सब फेरसँ ठीक बियाह करथिन। ठीक, बढ़िआँ फैसला केलखिन। हम दुनूके जे छै हाँ। दुनूके रखबै, दुनू रहतै हमरा लग, लेकिन कोनो बात काल्हि के डेट में अगर कुछो हरारो कटकट हेतै तऽ हिनका जे बैगन के भरता नहि अना ठीक, सुनू। ठीक, तै हम आब अने कतऽ सुनू। रुको ना, रुको ना, हमरा पहिले बात करऽ दे। की बात करऽ दे? हाँ अरे तऽ कम से ना, कम बात एक एक करऽ आदमी दे तऽ ना बात हमरा। करियौ, बात तऽ करऽ दियौ। आब तऽ बात करऽ बात दे। बात फाइनल भए गेल छै। घर में ओ दुनू के किया रखबै? हम्म? हैं, ओ जानै छै 24 घंटा लड़ैत रहै छै। लड़ैत रहै छै तेँ ने शेर संगे शेर भिड़ैत रहतै। एहिमे अहाँके की लगैए? दुनू दुनू रहतै रहतै। नहि हमरा नहि नहि, हमरा हमरा अहाँ चाही। हमरा जेना सामने जेना ओ रहत ना तऽ हमर ई कलेजा जे छै से फटैए, चोंच बुझलियै? में चोंच जे छै से मिलबैत रहिए, बज्जर खसै एहन जे छै बेटी जमा के देख कऽ हमरा लगैए आगि लगा देलक। मामा, अरे ई तमसाला से की पेट्रोल हेतै? झाड़ि कऽ एकदम आगि आखिर लगा हम देलक। जमाए छियै। ठीक छै, बाप जमाए बज्जर खस देथिन ने तैयो जमाए तैयो रहितियै रहए ने तऽ जमाए जती रही, हे लेकिन मामा। आब जमाए नहि छै, कुलक्षणा छी। एहिठमा सामने मे रहू, आब जे छै सब दुनू के बियाह करै छै जोड़े। नहि, दुनू के बियाह नहि हेतै, ओकरा ओकरा लग नहि जेतै। हमरा कोई करै छै हे माँ, सुन सुन। बात मानबी कि हे मामा सुनू, तोरी बहिन गोर लागे। सुनू, अहाँके समझदारी नहि यऽ, लोग अहाँके गाममे केना गाम घिना, पूरा गाम घिना देत। आब समझदारी सब उड़ि गेलै, आब ततेक ऊपर हम दुनू चलि गेल छियै जे ई बात आब कटि नहि सकैए। मतलब दुनू के रखबै? हाँ, दुनू के मुड़ी रखबै। गाम की मारन गेलै? उड़ि गेलै मुड़ी गाम गोड़ के। कहतै पक्का दुनू। हम जे केलियै हँ से कतौ दोसर ठाम नहि भैंस केलियै। के आगू मे बीन बजेला से बीन के सवाद नहि समझ सकै छौ। अखन जे छै से देखी केहन संगीत चलै छै, देखी। एना सुनू, ई कलमोही के नहि लऽ जाके छै, बुझलियै? राखै के यऽ तऽ हमरा तऽ खाली राखू, नहि तऽ हम फेर अरे मुकरि कोनो जायब। तरहे अहाँ हमरा चाही, बुझलियै? ओ रहतै तऽ रहतै, एगो कोन पड़ल रहतै, एते एते केना पड़ल रहबै? एते स्वार्थी हम नहि बनी। पत्नी के दर्जा नहि देबै। बाबू कोनो चौरा लाग उड़ै जे भागि जेबै तऽ भागि जइहे ने, मरि जइहे, जरि जइहे, बुझलियै? हमरा ए विवाह भऽ जेतै ने, बुझलियै? पहिने अहाँसँ विवाह कऽ लै छी, बुझलियै? कोनो तरहे जे छै हम अहाँ चलू ने हमरा घरमे तऽ आउ, ताहिके बाद जे छै ने धीरे धीरे लतिया। कोन छी दुनू टा गुटुर गाय करै छी, गुटुर गाय करै छी। आब जे छै से एते कलमोही बीच में आओ, बीच में आओ। जिंदगी ओकर बर्बाद। आगे छोड़िए, ओकरा पकड़े। माय तऽ की करै हम छी? ओहि साइड पर धर, ओहि साइड पर पकड़। तू पहिने बियाह करी तोरे मान सम्मान हेतौ, घबरा नहीं। पहिले बड़की बेटी के ओढ़ा बुझली ए अखन नहि नहि छै जरूरी पहिले हम घर के पर ओढ़ ले जनाही हाँ। ओढ़ने तनाही ओढ़ अरे बेरे बेरी बियाह करा थुन ने तहने रह के जे छै से ओढ़ा रे ओढ़ा हमरा से बियाह करने छै ओ दाता जी रूप में एका को विध होइ छै। सबके बेटी जमा दी हो लेकिन ई बच्चा एना खसे एहन नहि। एना ना मार धर मारबो चट चल धर फर्री लगे छै छोड़ भेल ना छै। छोड़ ना कथी नहि पहिले हम पर छियै घरमे रुक पहिले पहिले हमरा से बियाह हम कहै छियौ की तू कहबी है धरू एगो हाथ में के धरू एना एगो हाथ में ई धरू एगो एना हाथ में आबू। धरू ने एना आबू ने यौ चलू अच्छा लाउ ने अहाँ की हेतै आगे पाछा नहीं, नहीं। की भए गेलै कोनो बात नहि छै लाउ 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 जल्दी हाँ चलू अहाँ हमरा पेन्हाउ। पिनाबू हमरा हमरा हो दाता दिन को सबके बेटी जब देखने भई लेकिन एहन छुतहर छुतहर निशा नहीं देखने आब हेबै। कथी लए गैर पढ़ै छथिन पाहुने बियाह करबै रखथिन तऽ मेहमान रखने रहथिन ना, ना, खुशी खुशी तऽ विवाह करब तू खुशी खुशी बियाह करै जे हाँ? बज्जर खसे समान गाँव चोर छियै एहन जे छै से चोर नहि भेल के दियौ, दियौ, धरथिन दियौ। चलो बीच में जाओ बीच में जल्दी जाओ। भरथिन आइ जिंदगी में पहली बार लड़का बीच में सिंदूर एक हाँ चलती पहिले एक बेर ओन्ने दू हाँ तीन चारि पाँच पाँच चार खसे हमने समझ लिए गोर लागले ने, गोर लागले छुथरी सब तऽ नहि गे मरबा बहिन के तोरा सबके आबो शांत रहत ने मन का स्थिर गोर लागले करत नहीं आ हाथ दुनिया ना करथी हाथ आगू आगू बढ़ाथी ने दुनू हाथ दुनू हाथ हाथ करती हां लेने के हाथ लेने के ले आ जाथी आब खुशी खुशी से दुनू के रखथिन आब जेना जे छै से दुनू के आगे वंश ठीक छै, हम बढ़ाथिन दुनू आ लेकिन के खबरदार आब कखनो जे छै से कखनो नहि जे छै से एकरा सबके लड़ाई झगड़ा करथिन अच्छा ठीक छै ठीक छै लेकिन ई अपना पेट के बात करथिन बोलथिन जे की जे छै से केना रखथिन अगर दुनू जो के। ना आगे दुनू जेना रहै छै दुनू रहै छै दुनू अब दुनू ठीक है, जे चल, जे बनतै घर में से खेतै जे हमरा आ उपाय फेर छै ताहि संपत्ति हिसाब- पर? जे पहिरतै संपत्ति पर दुनू के अधिकार रहतै ठीक छै, दुनू के जाउ। बाल बच्चा के अथी रहतै अरे दुनू तऽ बहिने छियै हाँ कोनो तऽ गड़बड़ी ताहि छै ठीक छै जाओ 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 जो गे जो बढ़िआँ से दुनू के राखबै चल